आइ हमर सबके परम मित्र पुरुषोत्तम झा जी के शुभ विवाह छनि और ई विवाह के संग संग खास मौका छै जे आइ के आधुनिकता के समय में जतऽ अहाँ देखैत हेबै जे लोक अपन संस्कृति के पाछाँ छोड़ि दै छै और जे नया दृश्य लोक देखै छै ओहिमे बेसी अपनाबै और मुदा बेसी प्रसन्न भेल हमरा सबके जे अपन मिथिलाके पारम्परिक विधान छै, परिधान छै, धोती कुर्ता और धुनेश पागमे जे छै से हमर पुरुषोत्तम बाबू विवाह करैके लेल एलथि हँ। तऽ निश्चित रूपसँ जाहि तरहे समाजसँ जुड़ल छथि, साहित्यसँ जुड़ल छथि, राजनीतिसँ जुड़ल छथि, तऽ ई संस्कृतिके नीक जकाँ जे छै से समेटबाक आओर बचेबाक जे छै से काज कऽ रहल छथि आओर बहुत प्रसन्न छी। आ जयमाला जे छै से सेहो देखलियै जे स्टेज पर एतऽ नहि भऽ कऽ कोबर घर या भगवती घरमे जे छै से तऽ ई एखनो जे कहै छै परम्परा भारतके गाँवमे जीवन्त छै से एहिठाम ई मछिता गाममे आ हिनकर विवाह जे छै मे ई हमरा सबके देखबाक भेटल। बहुत प्रसन्न छी। काफी दरभंगासँ दूर दूरसँ भैया सब एलथि हँ, गजेन्द्र भैया जे वार्ड 14 दरभंगा नगर निगमके पार्षद छथि और विशेष आकर्षण एहि बरियातीमे इएह रहल जे दुल्हा हमर पूरा मैथिल परम्परामे छै। तऽ अहूँ सबसँ आग्रह जे अपन संस्कृति अपन परम्पराके जे छै से सम्हारि कऽ राखू, पकड़ि कऽ राखू, तखने हमरा सब जे छै से एकटा नीक समाजके कल्पना कऽ सकै छियै। जय मिथिला, जय मैथिली।